नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन हम होटल सानविकामे आयल छी जे राम मन्दिरके ठीक पश्चिम छै। ई होटल जे पहिनेसँ न्यू महालक्ष्मी ज्वेलर्सक पाछूमे छै आ ई कही जे हुनकर दुमहलामे छै, लेकिन एकर रिसेप्शनमे देख सकै छी दर्शकवृन्द जे मिथिला पेन्टिंग एखन बनि रहल छै। जनकपुरमे एकटा फैशन जकाँ होबऽ लागल छै जे लोक अपन व्यापारिक प्रतिष्ठानमे अपन देवाल सब पर मिथिला पेन्टिंग बना रहल छै। तऽ एहिठाम अहाँके देखल गेल यऽ जे रिसेप्शनेमे बना देबऽके अथी जे सोन चाँदी व्यवसायी छथि, आब तऽ कहबी होटल व्यवसायी सेहो छथि पवन कुमार ठाकुर जी, तऽ हुनकर ई सोच छै। लेकिन हम हुनकासँ बतियासँ पहिने एहिठाम अहाँके दूटा कलाकार बना रहल छथिन, पता लागल जे दरभंगासँ आयल छथिन। अपनेके की नाम भेलै? हमर नाम चंद्रकला देवी है जी। आ हम दरभंगा हमर ससुराल भेलै। अच्छा, बेटी भेली एतऽ के, कनि इम्हर घुमि जाउ। हँ हँ। आ हम यहाँके बेटी छियै। हमर पिताजीके नाम भेलनि सरोवर ठाकुर और भाईके नाम भेल धीरज ठाकुर, जीवन ठाकुर। भतीजाके नाम भेल पवन ठाकुर। तऽ ठीक छै, अपने नैहरामे बनाबऽ एलियै। ई की बना रहल छी अपने मिथिला पेंटिंग? अभी हम बना रहल छी ऊपर वाला सीन जे देखै छी अहाँ, ओहिमे हम जी, हम कैमरा के हाँ सेबरी उधार सेबरी जे सबरी सबरी माता वन में जाइ छथिन रामजी सीताजी के खोजे। हाँ हाँ तऽ सेबरी से भेंट होइ छनि, तऽ ओ सेबरी बहुत वर्षों से इंतजार करै छलखिन कि रामजी अयथिन एहि बाटे। तऽ हुनकर इंतजार करै छलखिन, डेली ओ बैर तोड़ै छलखिन आओर चिख चिख के से मीठा मीठा बैर तोड़ कऽ रखै छलखिन कि एहि बाटे आइ रामजी अयथिन, आ हुनका लेल रास्तामे फूल बिछा कऽ रखै छथिन कि रामजी अयथिन तऽ हम हुनका चरण धोबै आ बैर प्रसाद रूपमे भोग लगेबै। तऽ रामजी उएह अयलखिन, जब हुनकर तपस्या सफल भेलै, अयलखिन तऽ उएह बैर खिलाबै छथिन। से दृश्य छै रे। आ और कथी सब छै एहि कात हम देख रहल छियै हाथे हाथ? एहि साइड हम देले छियै, जैसे कि ओ जंगलमे छथिन तऽ जंगलके लेल हुनका थोड़ा सा दर्शाबे पड़े ने, तऽ कुटिया बना देलियै। ठीक है, तऽ कुटिया जैसे कि राम राममय जहाँ पर है वहाँ पर सब जानवर जितना भी एनिमल्स है सब एकदम स्वतंत्र घूम फिर सकै से छथिन। रहल छै। आ ई की बनि रहल छै? हँ। आ ओहि साइडमे हम बनेलियै। जी, हँ, ओहि कात। हँ। तो रामजी जब वन में जाइ छथिन, नदी पार करै लए चाहै छथिन, तऽ नदी पार करै जाइ छथिन तऽ केवट के बुलाबै छथिन कि हमरा नदी पार कऽ दू। तऽ केवट कहलखिन कि हम ओना नहि नदी पार करब जे अहाँके पहिले हमरा चरण धोए पड़त। किया तऽ नहि, हम सुनलियै कि अहाँ पत्थल पर पैर धरै छियै तऽ ओ नारी बनि जाइ छै, तऽ हमरा तऽ एगो इहे नाव है जे जीविका हमर चलैए, परिवार चलै, अहाँ एहिपर चढ़ि जेबै, लात लगतै अहाँके लात, इहो नारी बनि जेतै, तऽ हम केना अपन जीविका चलायब? तऽ ओहि लेल हम अहाँके प्रण लै, चरण धोके हम चरणामृत पियब आ देखै छियै कि हम नारी बनै छी कि नहि, तब हम अहाँके चढ़े देब। दर्शकवृन्द, ई प्रवचन करऽवला सब घर घरमे सबके बुझा देने छथिन जे की की रामायणमे बात सब छै जे ठीक छै। ताहिके बाद आओर की सब छै? हाँ, ओकर बाद जब रामजी नाव पर चढ़लखिन तऽ वही सीन देखा रहलै कि नाव पर से केवट जे है पार उतारै। अच्छा, ई बीच के खाली भाग छै, ओहिमे कथी रहतै? तऽ बीच मे नाम रहतै होटल के। अच्छा, ए होटल के नाम? हाँ, होटल के नाम। लेकिन जनकपुर में आबऽ वाला सब तऽ एहिठाम के तऽ बियाह के दृश्य देखऽ चाहै छै, तऽ बियाह के कतहु नहि रखलियै? हाँ, बियाह के एहि लेल नहि रखलियै कि पवन के इच्छा भेलै कि स्वयंवर हम बहुत जगह देखली, हर जगह स्वयंवर होइए, तऽ कुछ अलग थीम बने के छै। तऽ हम भगवान जानकी जी के दरबार है, तऽ हुनकर तऽ यहाँ सब भक्ते है, तऽ हम भक्ते के सीन देखा देलियै। तऽ एहिठाम तऽ केवट भक्त भेलखिन, सेवरी भक्त भेलखिन, तऽ ओहि लेल हम हुनकर भक्ते के देखा देलियै। अच्छा, भक्त के देखलियै। हम दोसर कलाकार के सेहो देख रहल छी। अपने के की नाम भेलै? सीमा देवी। सीमा देवी, कनि एना घुमि जायल जाउ अपने एहि कातसँ कैमरा दिससँ। अहाँ कते दिनसँ ई बना रहल छियै? 10-15 साल से। 10-15 सालसँ बनबै छी। की सब बनबै छी अपने मिथिला पेंटिंगमे? अपनोके सब। घर दरभंगा? नहीं नहीं, हम नैहरा है। नैहरा दरभंगा। अच्छा, बेटी सासुर? सासुर फुलपरास। फुलपरास, अच्छा। हाँ, तऽ अपने कतऽ फुलपरासेमे बनबै छियै कि कतऽ बनबै छियै मिथिला पेंटिंगके? वहीं पे बनेली। कुछ कुछ बनेली, हुनका जकाँ हम विस्तार में नहीं बनबै छी, हम सब विद्यार्थी छियै। विद्यार्थी छियै ने? आ तऽ की सब बनबै छियै मने ओतऽ? यही सब साड़ी उड़ी, पोस्टर, सूट। हमरा केओ कहै छलै जे अपनेके ई पहिले अनुभव छै देवाल पर, देवाल पर। हाँ, दीवार पे तऽ पहिले अनुभव। आ बाकी तऽ हम कपड़ा पे बनबै छियै खाली। अच्छा अच्छा, माय के नहिरा मे ई बनावा रहल छी, तेकर केहन एक्सपीरियंस छै, अनुभव? अच्छा है, अच्छा है। हेल्प में अपना हमरो एक्सपीरियंस मिल गेलै। हँ, ननिहाल मे। ठीक छै। ई अपने कते दिनसँ बनाबै छियै? कनि एना एना घुमै जाउ। हँ, हमर ई सबसे बड़ बेटी छथिन। अच्छा, हँ। आ ई छलखिन माने शादी से पहले छोटे गो, तभिए से हम ई सब काम करै छी। और हमरा बिहार सरकार से 2010 में राज्य पुरस्कार भी मिलल अछि। तऽ हम तहिया से करिते छी, अभी तक करिते छी और ट्रेनिंग भी दै छी, बाहर भी ऑनलाइन भी सिखाबै छी। जे मौका मिलल से काम करी। मौका मिलल तऽ कऽ रहल छी। आ फेर ई नया थीम छै, चूँकि एहिठाम जनकपुरमे प्राय जतेक छै ताहिमे अहाँके बियाहके दृश्य रहै छै कि स्वयंवरके दृश्य रहै छै कि अहाँके एहिठाम अहाँके राम जानकीके जे पहिल भेंट छै गिरजा स्थानमे तेकर दृश्य रहै छै। हम सोचले रही कि वो भी बनैती, लेकिन यहाँ बीच में फिर गैप हो जाती तो फिर वहाँ वो फुलवाड़ी के सीन। देखियो, ई मिथिला आर्ट की है कि एके गो थीम से आधारित नहीं है, एकर थीम अनंत है। राम जी के जन्म से लेकर के वनवास से लेकर के अंत तक के सीन बना सके है। और ई कथा पर आधारित है मिथिला चित्र। तो मिथिला चित्र कथा पर आधारित भेल, कृष्ण के कथा पर आधारित भेल और सामाजिक कथा पर भी हमसब बनैले छी। और की कहै छी, लड़की शादी, ई दहेज पर भी हम बहुत चित्र बनैले छी। अच्छा, दहेज। ई जे जते टा के छै, ई बनाबऽमे कए दिन दू गोटे अहाँ सब भिड़ल छियै? हँ, तऽ एहिठाम अहाँके कलाकार सब छथिन, हुनका सबके मोबाइलो अबिते रहै छै, लेकिन जे किछु ई बनाबऽमे जे एते स्पेस छै, कतेक दिन लगै छै? 4 दिन 5 दिन लगले शायद। 4-5 दिन भऽ गेलै। 4-5 दिन, एखनो 1-2 दिन लागऽ के? 2 दिन आर लगतै। एक दिन ड्राइंग भऽ गेलै, 2 दिन में हमरा लगैया कि कंप्लीट भऽ जेतै। आब एखन तऽ ओना अहाँ नैहरामे बना रहल छी, एकर रेट तऽ अमूल्य छै। हँ जी, तऽ नैहरा भेलै तऽ होटले भेलै, लेकिन सामान्यतः एतेक बनाबऽमे, अच्छा, 5 दिन तऽ कलाकारके लागि गेलै, 2-2 आदमी छियै, कतेक खर्चा पड़ै छै यदि दोसर आदमी बनाबऽ चाहे तऽ? आ हमसब दोसरके नहि बनेलियै तऽ हम एकरा लेल नहि बता सकै छी। हम घरेमे अपना, हमर एकर बिजनेस भी चलै हइ मिथिला पेंटिंगके, तऽ घरेमे बिजनेस करै छी आ बाहर हम नहि जा सकली। बाहर नहि जा सकै? हँ, ई तऽ अपन घर है। ताहि दुआरे चलि गेलियै। नहि तऽ ई सामान्यतया जे छै से कहै छथिन जे हम घरेमे अबै छी, कपड़ा सब पर बनबै छी, आ कपड़ा सब पर जे बनबै छी तऽ एहि घरे पर आबि कऽ लोक कीन कऽ लऽ जाइ छै। हँ। कलाकार भी हमरा पास, वर्कर भी है 25-30 गो, तऽ बाहर से भी ऑर्डर आयल तऽ ओ ऑर्डर हम सबसे बनबैली। जैसे पेंसिल के बना देली तऽ सब बनैलक आ फिर हम बाहर भेजली। ओ काम करैत रहली। पोस्टर सबके ऑर्डर आयल तऽ ओ सब बनबैली, अपनो बनैली और कलाकार सबसे। एक बेर मिथिला पेंटिंग केना बना रहल छथि से कलाकार सबके एकदम स्थिरसँ हम चाहब जे कैमरामैन देखाबथि जे केना बना रहल छथिन। चूँकि राम सीताके देखा रहल छै, ऊपरो बहुत बढ़िआँ मिथिला पेंटिंग छै। तऽ दर्शकवृन्द, अपने सब देखल जाउ जे कते सुन्दर कलाकृति बनि रहल छै। एखन ई बनाबऽके क्रममे छै। तऽ देखल जाउ जे दूटा कलाकार बना रहल छथिन। सानविका होटलक संचालक पवन कुमार ठाकुर जी छथि। पवन जी, ई रिसेप्शनमे मिथिला पेंटिंग राखयके सोच केना आयल? देखियौ, एगो ई एक तऽ ई जनकपुर धाम छै आओर एहिया पर्यटक सब जे अबै हइ से धर्मके जे माता सीता आओर राम भगवानके आदिकालमे विभिन्न प्रकारके जे घटित घटना सब जे रहै तकर थीम, ओकर दृश्य देखैके लागि ओसब ललसाइत रहै, प्रयास करै रहै कि कहाँ मिलो है ने। तऽ अहो अहाँके जनकपुरोमे जेना देवाल सब पर सार्वजनिक देवाल, लम्बा लम्बा देवाल है, ओहू अहाँ मिथिला पेंटिंगके देखबै तऽ पोस्टर सब विभिन्न थीम सब बनाके, जैसे ई दर्शब ई दर्शब यही है ने कि ओहिमे एगो पौराणिक जे आदिकालमे जे घटित घटना सब है तकर दृश्यके लोक देखबी है आ ओ देखके एगो मनमे एगो याद अइसन अबैत रही। तहु हिसाबसँ जे है से आइए हम कहली कि रिसेप्शनमे तऽ बहुत लोक सजा मने ओकरा रिसेप्शन के कहै छै होटल के मुंह, उहे देख कऽ लोक भीतर प्रवेश जी करै जी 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 जी। तऽ आइए हम कहलियै कि एहि रिसेप्शनमे मिथिले आर्ट करू, मिथिले पेंटिंग करू आ मिथिले पेंटिंगमे भगवानके स्वयंवर तऽ सब जगह देखले छी, और जगह भी भगवानके स्वयंवर रही, लेकिन अइया रामायण काल से जुड़ल जब भगवान वनमे जाइ छथिन ओहि प्रकारके थीम कुछ जे है से जे एते देवालके एरियामे जे समावेश भऽ सकै से दे दियौ। तब ओ कहलखिन, हमर फुआ जी छथिन बनायवला, हुनका हम 15-20 दिन पहिलेसँ कहैत रहलियनि। तऽ ओ यूनिवर्सिटीमे पढ़बै छथिन है ने, तऽ हुनका छुट्टी मिलली तऽ 10 दिनके लागि जे है से हुनका बोलेलियै। आब जेना ऊपरमे अपनेके कहबे केला कि सबरी माता जे है से हुनका बैर की अभी ओहो थीम ओहो रामायण से जुड़ल है, भगवान से जुड़ल है, है ना। आ आइ के दारी जे देखबै अपने तऽ केवट जे है से भगवानके चरण व्याख्या कहबे करिए देलखिन हन, चरण धोइ छथिन आ चरण धोके भगवान आओर श्री माताके जे केवट जे है से नाव पर बैठाके आ ओ गंगा जीके जे है से समुद्र जे है से पार करबबै छथिन, से सीन सब बनल। कि आइए देखबै गाछी, एहि गाछी देखबै, एगो गाछी है, ओहि गाछीपर विभिन्न प्रकारके चरा चुरमुनी ऐसे की हो, ऐसे की होथिन कि दे मतलब के लोग या देखला से के बाद की बुझाइ कि गाछ एक पर्यावरण के लागी है ना अति आवश्यक, जीवन के लागी अति आवश्यक पेड़ है, पेड़ पौधा है। पेड़ पौधा पर जे अपने के चरा चुरंगी सब रहे ओकरा सबके घरे उहे भेली है ना, ओकर आश्रय उहे भेली, ओहि पर ओकर खानाइ पिनाइ, ओहि पर ओकर रहनाइ, ओहि पर ओ प्रजनन ओहि पर करिय, उनकर बच्चा सब भी वही पर दै है ना। उनकर छायामे जंगलमे विभिन्न प्रकारके जीव जन्तु रहै छथिन, जेनाकि देखबे करै छियै एहिमे हाथी छै, हरिण छै है ना, आरो इत्यादि छै। तऽ ओहो सब घुमलाके बाद थकलाके बाद एगो जे है से गाछीके छाँहमे जाके आराम करी, गाछीके छाँहमे बैठ कऽ मने ई सब प्रकृति के अथी सेहो एहिके माध्यम से अपने देखा रहल छी। अच्छा, लोक सब जखन एलैया, लोक सब अहाँके ओहिठाम होटलमे अबै छै, चूँकि जखने होटल छै तऽ लोक सब सेहो अबै छै, स्थानीय आदमी चूँकि अपने सोशल वर्कर सेहो छी तऽ स्थानीय आदमी सब सेहो अबै छै, हुनकर सबके की कहब छै? जी, हुनका सबके कहब छै कोइ भी आके झाँकी मारिके देखलकै हँ तऽ अभी तक हमरा कोनो मतलब एहन ओहन सब गोरा कहलकै नहि कुछ हटिके बनल है, बढ़िआँ बनल है, है ना। आब स्वयंवरवला थीम या स्वयंवरवला सीन तऽ हर जगह मतलब लोक बनबैत रहै, लेकिन वएह रामायण कालसँ जुड़ल रामायणके घटित घटना सबके एहिमे चित्रण कयल गेल है। ई थीम हमरा बहुत बढ़िआँ लागल है। एहिसँ किछो जे कस्ट हमरा सबके गेस्ट जे अबै छथिन रहै छथिन तऽ ओ देखके बड़ा प्रसन्न भेलियै आओर हमरो भीतरसँ भी नीक लगैए, सन्तोष। धन्यवाद। एखन हमरा सब लग छथि जनकपुर उद्योग वाणिज्य संघके पूर्व अध्यक्ष रहि चुकल इंजीनियर प्रकाश चंद्र साह। प्रकाश जी, एखन जे ई खास कऽ मिथिला पेंटिंग होटल रेस्टोरेंट सबमे या बहुत आदमी तऽ अपना घरोमे बना रहल छै, एहि विषयमे की कहबै अपने? हमर व्यक्तिगत विचारमे ई नितान्त जरूरी चीज छै। जरूरी चीज एहि मानेमे कि जगहके एकटा पहचान बनल चाही, जेना व्यक्तिके एकटा पहचान होइ छै वैसा ही ओ शहर आ ओ जगहके एकटा पहचान होबऽके चाही। ई मिथिला आर्ट केवल आर्टमे एकटा दूरगामी प्रभाव, दूरगामी मैसेज दै छै। पहला चीज ई कि एहिठामके लोकके सोचके क्वालिटी की छै से ओ दर्शाबै छथिन। तऽ सोचके हाइट की छै से आबै छै। दोसर कि मिथिला पेन्टिंगमे एहि मिथिलाके कल्चर की छै ओ ओहिमे रिफ्लेक्शन दै छै। एकटा आर्ट सब अपनेके सम्बन्धित जगहके सम्बन्धित कल्चरके की मैसेज छै सोसाइटीमे, ओ जगहके ओ कौमके से जे हइ से बता रहल छै। तेसर कि कोन कोन चीजपर ओ ई जगह जे हइ, ई धरती जे हइ, ई आर्ट जे हइ मैसेज देबऽ चाहै छै। जेना अपने देखबै पेड़ पौधा छै, तऽ पेड़ पौधा छै तऽ ओहिसँ मैसेज एकटा जाइ छै कि पर्यावरणपर हमसभ विशेष महत्व दै छियै। पर्यावरणके महत्व केना दै छियै, एकर जतेक पॉजिटिव जे इफेक्ट छै ओ अपना सब कोइके मालूम छै। वैसा ही पशु पंछी अपने देखबियै राखल जाइ छै, ओहिमे पशु पंछीके की महत्व छै सेहो मिथिला आर्टके माध्यमसँ ओ मैसेज जाइ छै। ततबे नहि, जे हमर कल्चर छै, मने जन्मसँ लऽ कऽ मृत्यु तक के जतेक कल्चर छै, बाबू मायके साथ केना बिहेव होतै, बड़ाके साथ केना बिहेव होतै, भगवानके साथे केना बिहेव करऽके चाही, अपन जे हइ से शिष्यके साथे केना बिहेव करऽके चाही, अपन सेवकके साथे केना बिहेव करऽके चाही, सेवकके मालिकके साथे केना बिहेव करऽके चाही, ओ आर्टमे अपने ध्यानसँ देखबै विभिन्न प्रकारके आर्टमे विभिन्न प्रकारके मैसेज जे हइ ओ आर्टसँ जे हइ से आबै छै। ताहि लऽ कऽ आर्ट ओ जगहके मात्र पहचान नहि, ओ एकटा सम्बन्धित कम्युनिटीके सम्बन्धित एकटा विशेष मैसेज ओ आर्टके द्वारा होइ छै। धन्यवाद। हमरा सब लग छथि व्यवसायी सेहो, एकटा प्रतिष्ठित व्यवसायी छथि, एकर बाद तेली समाजक केन्द्रीय सलाहकार छथि तऽ जगदीश शाह जी। खास कऽ एखन जे मिथिला पेन्टिंगके होटल आओर सोसाइटी सबमे बहुत आदमी घरो सबमे बना रहल छै, देवाल सबमे बना रहल छै, एहि विषयमे अपनेके केहन लागि रहल अइ? सबसँ पहिले तऽ अपनेके धन्यवाद। ई मिथिला आर्टके प्रति अपनेके जे सोच है बहुत सकारात्मक सोच छै। ई जे जगह छै जनकपुर धाम, ई जनक जीके राजधानी पौराणिक ऐतिहासिक ई जनकपुर धाम धार्मिक नगरी शुरुएसँ छै। इतिहास एकर सबके सामने छै। ताहि दुआरे अपने जे शुरुआत करलियै हमर सबके जनकपुर धामके एगो पहचानके रूपमे, ई बहुत बड़का सराहनीय हम एकरा उपलब्धि मानै छी। खास कऽ के होटलमे विभिन्न जगहसँ जे पर्यटक सब अबै छै, जे होटलके मतलब मे अपने सब जे एगो मुहिम शुरू करलियै मिथिला आर्टके पेन्टिंग रिसेप्शन काउंटरके समीप होबऽके चाही, जगह जगहपर होबऽके चाही, तऽ बहुत बड़का ई समाजके लेल उपलब्धि होतै, ई जगहके लेल उपलब्धि होतै। आ ई मिथिला आर्ट कोनो आइके आर्ट नहि छै, ई आर्ट खाली आर्टमे सीमित नहि छै, ई एगो सन्देशो दै छै। हमरा सबके एगो सन्देश दै छै कि जीवन केना जियल जाय, जीवनसँ जुड़ल ई आर्टके एगो पहचान छै। जेना अपनेके प्रकाश दाजू कहलखिन। प्रकाश, हँ, प्रकाश जी जे कहलकै हँ पर्यावरणके सम्बन्धमे, धार्मिक आस्थासँ जुड़ल, राम जीके रामायणसँ मतलब जुड़ल ई जे हमसब जीवन जियै छी, तऽ ओहिके लेल मतलब ई बहुत बड़का योगदान हमरा सबके जीवनमे पहचान बनै छै। लेकिन एगो बात हम की कहब, जनकपुर धामके आओर खाली एतनेसँ नहि पूरा होतै, एकर आओर मतलब विस्तार रूपमे सरकार पक्षके सेहो ध्यान देबऽ पड़तै। एहिठाम पर्यटन केना बढ़तै, ई एकर विकास केना होतै, आ एहिपर जे अगर ध्यान सरकार पक्षसँ होइ छै तऽ बहुत बड़का ई जनकपुर धामके एगो पहचान बनतै आओर विश्व स्तरमे एकर जनकपुर धाम जानकी जीके जे एगो नगरी छै, जानकी जीके पहचान विश्व स्तरमे पहचान बनतै, ई एतेक कहै। एक गोटे आओर छथि। अपनेके शुभ नाम की भेलै? श्याम सुन्दर सिंह। श्याम सुन्दर जी, अपनेके ई केहन लागल? हमरा ई जनक ई होटलमे लिअ सब हम संघसँ सेहो जुड़ल छी, संघसँ जुड़ल छी तऽ मतलब बेटा बड़ा खुशी लगलियै कि माता जानकी जीके बारेमे कहली अपने सब, जे बहुत बहिन सब कहलखिन हँ जेकि हमरा ई विवाहके बहुत सब जगह छै, लेकिन रामायण कालमे जे अपनेके शुरुआत जे बहुत कम जब देखल जाइ छै ई धार्मिक स्थिति, ई जब जानकी जीके स्थानपर अगर ई भऽ गेलै तऽ हमरा बड़ा खुशी लागल हँ कि ई सब जगह अपनेके जनकपुरमे कोनो हमरा भेट होटल सबमे ई सब प्रोग्राम नहि छै। ई अगर होइ छै तऽ हमरा दोस्त देश विदेशमे जाकऽ एकर बढ़िआँ एकर बढ़िआँ हेतै से हमरा जेना विश्वास लगैए। बढ़िआँ हेतै से विश्वास केलखिन हँ। दोसर जे मिथिला पेन्टिंगके संसारके विभिन्न स्थानपर डिमांड भऽ रहल छै, यूरोप सबमे अहाँके मिथिला पेन्टिंगके बहुत डिमांड छै, लेकिन एहि सब तरह सेहो लोक ओतेक पहिले नहि बुझै छलै, लेकिन आब करऽ रहल छै। मारवाड़ी सेवा समितिके गेटेपर जे देखबै काँसो का देवालपर अहाँके छै। पहिने अहाँके होटल वेलकममे देखल जाइ छलैए। जनकपुर एयरपोर्टपर जखने अहाँ एबै तऽ ओतऽ सेहो अहाँके मिथिला पेन्टिंग भेटत। तऽ जतऽ ततऽ अहाँके मिथिला पेन्टिंग दिस लोक आकर्षित भऽ रहल छै। एहिसँ 2-3 टा फायदा भऽ रहल छै। एक तऽ एकर बेसी चित्रकार महिला सब छै, तऽ महिला सब भेलाके कारणसँ एहिके माध्यमसँ महिला सबके आत्मनिर्भर बनायल जा सकै छै। सयो व्यक्तिके रोजगारी एखनो छै आओर दिनसँ दिन बढ़तै। दोसर बात, बाहरसँ आबयवला पर्यटक सब जनकपुर जखन अबै छै तखन एहन चीज सब सेहो जे छै से देखै छै, तऽ एहिसँ सेहो अहाँके एतऽके टूरिज्मके विकास हेतै। हमरा होइए जे ई एकटा सकारात्मक पहल छै। मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा, नमस्कार।